लड़का लड़की के देखा सुनी चलत रहे शादी विवाह के लेल। लड़का वाला लड़की देख लड़की कहलकै पास से, आ बारी एलै लड़की वाला के देखऽ के, तो लड़का एयरफोर्स में रहे ड्यूटी पर, आ ड्यूटी वएह से वएह 100 किलोमीटर के दूरी पर हेतै। तो लड़का वाला कहलकै कि ओकरा मंगेबै छुट्टी में डिस्टर्ब करबै से कैला, एना करू अपने सब चलै छी कोनो दिन आ ओहिठाम जे से देख लेबै, कोन बेसी दूर हेबे करै। कहलकै ठीक है। आब लड़की के मम्मी पप्पा सब आइ काल्हि तऽ चलन भऽ गेलैए सबके जाइके, तऽ सब आइ नहर से लड़का के बाप सेहो गेल जर भऽ कऽ ओहिठाम पहुँचलै, देखा सुनी भेलै, नाश्ता उस्ता सब कुछ बड़ी बढ़िआँ। ओहिके बाद लड़का के बाप रहै से अपना बेटा कहलकै, एयरफोर्स में रहै ने तऽ लड़ाकू विमान सब चलबै, तऽ बोलू कनि चला कऽ देखा दहन एकरा सबके। तऽ लड़का कहलकै ठीक है। अपना अधिकारीसँ बात उत कऽ लेलक, एना एना बात है, परमिशन लऽ कऽ आ उड़ाबऽ लगलै। तऽ अपना जनतबे पूरा जे से एना कऽ ओना कऽ लड़ाकू विमान बुझबे करै छी, टेढ़ सोझ ई उ सब सब तरहके करतब देखलकै, टेढ़ सोझ एना कऽ ओना कऽ। कनी कालके बाद नीचा उतारि देलकै। ओहिमे से उतरि कऽ जब लड़का एलै बाहर, तऽ लड़काके जे बाप अइ से लड़कीके मम्मी पापा से पूछि रहलै केहन लागल ई जे लड़ाकू विमान उड़लकै से। लड़कीके पप्पा एहिसँ किछु नहि बाजि रहलै, ओकर मम्मी बाजि उठली, हाँ हाँ ठीके है, चलाओल भऽ जाइ है, चला ले है, लेकिन अखन ओते हाथ साफ नहि भेलै ताहि दुआरे टेढ़ टूर भऽ जाइ, लेकिन कोनो बात नहि, चिंता नहि करऽ के बात है, हाथ बैठ जेतै तऽ सोझो चलबऽ लगतै। एहिना एगो शराबी साँझ खिन कऽ पैक मारि कऽ चलि आबि रहल है, आ छोटका छोटका धिया पुता 4-5 क्लास वाला सब ट्यूशन पढ़ि कऽ गामे में घुमि कऽ आबि रहल है। शराबी ओकरा रोकि देलकै, हे रुके जो रुके जो रुके जो, एकटा प्रश्न के जवाब बतबे जो तू सब बतबे तऽ बिहार के राष्ट्रपति के कथी नाम है। तब धिया पुता सब चुप, किया तऽ छोटका धिया पुता सब रहै ने, कथी कहते। ओहिमे एगो कच्चर धिया पुता रहै से बाजि उठलै, लालू प्रसाद। तऽ ई शराबी कहे वेरी गुड, बिल्कुल राइट बोला, हमरा तऽ ई बुझाइ छल कि तू सब नीतीश कुमार के नाम नहि कहि दही, नीतीश कुमार के नाम बिल्कुल तू सब नहीं ले, नीतीश कुमार के दिमाग है किनको, ओकरे चक्कर में अखन 50-60 रुपया वाला दारू 120 रुपया में किन के पिए पड़े। मैट्रिक के परीक्षा चल रहा है, अहाँ सबके मालूमे हैत, तऽ चिंटुओ के परीक्षा है, तऽ परीक्षा दऽ कऽ हॉल से बाहर एलै, बाहरा एलै तऽ ओकर पापा पूछि रहल है केना गेलो परीक्षा, ढंग से लिखलही ने? तऽ छोड़ा किछु नहि बाजि रहल है। फेर ओकर पापा पूछे की बात है, टेंशन में बुझाइ छै? तब चिंटुआ कहे हमरा बगल में जे लड़का बैठल है ने बिल्कुल ओकर हैंड राइटिंग एकदम बेकार है। तऽ ओकर पापा कहि रहल है रो बगल वाला के हैंड राइटिंग खराब है तऽ ताहिसँ तोरा कोन टेंशन हो? तभी छोड़ा कहे अखनो नहि तू बुझै छ, हम सोचने छलियै कि बगल वाला में से देख देख कऽ सबटा लिखब, से ओकर लिखलावा एकटा लाइन हमरा समझ में नहीं आबि रहल। एकटा गुरुजी एलै गाम में तऽ अपना शिष्य सबके जमा कऽ कऽ गाम के लोक सबके जे से बीच में कुछ जे से उपदेश दऽ रहल ज्ञान के, सब शिष्य सब अपन अपन समस्या सुना रहल है। तऽ अधिकांश शिष्य के इएह समस्या है कि हमरा पति पत्नी में बेसी नहि बनैए, झगड़ा होइत रहैए, जे कोनो उपाय बतबियौ। तब गुरुजी इएह विषय पर बता रहल है, देखियौ पति पत्नी के आपस में हंस बोल कर रहक चाही, एक दोसर के जे से बात के समझक चाही, एहि प्रकार से अहाँ शांति से जीवन यापन कर सकै छी। ओहि सामने में फेकन भाई सेहो बैठल है, फेकन भाई बीचे बाजि उठले, एकदम ठीक कहलिए गुरुजी, ठीक है नहीं जैसे हमर जीवन चलि रहल है। तब गुरुजी कहलकै वाह देखियौ एक आदमी है ने जे बात के जैसे अनुसरण केलकै, कनि अपन बात बतबियौ सबके, जैसे इहो सब जैसे बात से किछु शिक्षा लेते सीखते केना जैसे अहाँ जीवन यापन कऽ रहल छी। तब फेकन भाई कहलकै जेना अहाँ कहलियै ने कि हँसि बोलि कऽ, तऽ तेनाहिए हमरो जैसे कटि रहल है, बोलैके बात रहलै तऽ बजै तऽ हमर कनिए है खाली, आ हँसैके बात है तऽ बेराबारी दुनूके हँसी लगैत रहैए। जेनाकि देख लियौ दुनू आदमीमे जे कहा सुनी भेल तऽ हमर कनिया बेलना फेकलक, लागि गेल तऽ ओ खुश हँसल, आ छिप लेली नहि लागल तऽ हम खुश, एन्हर से हम जे से चप्पल फेकली, लागि गेल तऽ हम खुश आ नहि लगलै तऽ ओ खुश।